वर्ष के एक दिन मात्र फूलऽवला फूल सुनला पर आश्चर्य लागत, मुदा ई सत्य अछि। लहान नगरपालिका सँ 4 किलोमीटर पश्चिम दक्षिण में 12 बीघा क्षेत्रफल में फैलल ओहि धार्मिक फुलवारी में हारून के गाछ, जतऽ वैशाख 1 गते के दिन मात्र ई फूल किया फुलाइत अछि, एहि के पाछू एक रोचक प्रसंग सेहो अछि। छठम सातम शताब्दी दिस मिथिला भूमि के गढ़ महिसोथा नामक जगह छल। ओहिठाम एकटा इंद्र स्वरूप वीर बालक जयवर्धन अर्थात सलहेश के जन्म भेल छल। बच्चे से शौर्यवान, प्रखर, बुद्धिमान आ शौर्यशाली छलथि सलहेश। मिथिलांचलक एक ऐतिहासिक वीर पुरुष अपन साहस, न्यायप्रियता आ जन कल्याणक लेल जन जन के हृदय में अखनो बसल छथि। सलहेश लोककथा हिसाबे ओ एक गरीब समुदाय से छलाह, मुदा हुनकर कार्य एहन छल जे ओ राजा सन सम्मान पेला। गरीबक पक्ष लेल लड़ब, अत्याचारक विरोध करब आ प्रेमक आदर्शक रूप में सलहेश के लोक देवता बना देलक। हुनक प्रेम प्रसंग सेहो किछु किछु रोचक रहल अछि। पकड़ियागढ़ के राजकुमारी चंद्रावती के नौलखा हार चोरी प्रकरण में सलहेश पकड़ेला बाद ओहि समय मालिनी हुनका सहयोग कयने छलथि। ओहि कारण सलहेश आ मालिनी बीच प्रेम भेल एहन किंवदंती रहल अछि। सिरहा जिला सांस्कृतिक इतिहास में बहुत महत्वपूर्ण स्थान रखैत अछि। सलहेश एक बहादुर, न्यायप्रिय आ जनप्रिय लोकनायक छलाह, जिनकर जीवन संघर्ष, प्रेम आ कथा प्रेम आ लोक सेवाक प्रतीक बनल अछि। सिरहा जिलाक सलहेश फुलबाड़ी ओहि ऐतिहासिक आ सांस्कृतिक स्थान में सँ एक अछि, जतऽ लोक विश्वास करैत अछि जे ओहि स्थान पर सलहेश अपन प्रेमिका कुसुमा संग भेंट करैत छलाह। सिरहाक जिलाक सलहेश फुलबाड़ी ओहि प्रेम आ पवित्रता के प्रतीक स्थान अछि, जतऽ कहल जाइत अछि जे सलहेश अपन प्रेयसी कुसुमा सँ गुप्त रूप में भेंट करैत छलाह। एहि फुलवारी के लोक आइयो लोक श्रद्धा आ भक्ति सँ देखैत छथि। सलहेशक गाथा केवल प्रेम कथा नहि, बल्कि समाज में न्याय, समानता, अस्मिताक संघर्षक कथा सेहो अछि। ओ लोक सांस्कृतिक अमूल्य धरोहर बनि गेल छथि आ सिरहाक फुलवारी ओहि गाथा के जीवित रखनिहार स्थल। कुसुमा एक सुंदर कोमल हृदय वाली युवती छलथि, जे अपन रूपे नहि बल्कि अपन स्नेह आ संस्कार सँ सलहेशक मन जीत लेने छलथि। ओ फुलवारी में फूल सँ बात करैत रहैत छलीह, ओहिठाम गाबि कऽ प्रकृति के प्रेम सँ भरि दैत रहैत छलीह। सलहेशक प्रेमक यात्रा गुप्त छल, शुद्ध छल, दोसर के नजर सँ